जिनकर माता पिता वृद्ध भऽ जाइ छथिन देख रहल छियै तऽ बहुत दुखियो मोन भऽ जाइए एहि सब चीजके देख कऽ गाँव घरमे कखनो कखनो कालके किछु किछु सुनि लै छियै तऽ बहुत नहि कहै छै आघात मोन भऽ जाइ छै से आघात भऽ जाइए अरे आदमी पैसा कमाय लए सब केओ गाँवेमे जोगाड़ छनि केओ बाहरे जाइ छथिन तऽ ओ तऽ जोगाड़ करऽ पड़तै भाय जखने पाइ रहतै तखने सब किछु हेतै लेकिन माता पिता वृद्ध भऽ जाइ छथिन तऽ हुनका साफ छोड़ि दै छनि धियापुता सब ई चीज बड़ा खराप लगैए समाजक लोकसभ फोन करैत रहतनि हौ तोहर पिताके मोन खराब छौ तोहर मायके मोन खराब छौ आ ओ धियापुता सब कहैत रहै छथिन जे हैया फल्लाँ भायके कहि दै छी ओ चलि जेतै काल्हि गाड़ी पकड़ि लेतै ओ किए गाड़ी पकड़तै 15 दिन 20 दिन एक महीना एवं प्रकारे बीत जाइ छै बाप मायके अवस्था बहुत तबियत खराब भऽ जाइ छै फेर समाजक लोकसभ फोन करै छथिन जे हौ बहुते दिक्कत छौ ओ फेर पिता या माता जे रहै छथिन हुनकर वृद्ध हुनकासँ पूछै छथिन जे अहाँके केहन तबियत अइ तैयो सरकार ओ तऽ आब कहै छै मरनासन अवस्थामे छथिन ओ कि जाने गेलखिन तैयो एक जे पिता एगो माताके जे अपन कर्तव्य होइ छै तऽ ओ कहै छथिन नहि बौआ हम बहुत ठीक छिअ ठीक छिअ तू सब ठीक छौ ने तऽ ओ तेखनो कामना करै छथिन हर पुत्रके लेल माता पिता लेकिन पुत्रोके एगो कर्तव्य हुअके चाही जे माता पिताके देखियौन सुनियौन मानलहुँ जे किछु अहाँके मायो बापके कमी रहै छै किछु बेटा गाँवोमे रहि जाइ छथिन किछु बेटा बाहरो जाइ छथिन तऽ कहबे केलहुँ हेँ कमनाइ तऽ बहुत पैघ जरूरी छै कतहु रहू गाँवमे रहू या बाहर रहू जखन समाजक लोक कहै छनि जे अहाँके माता पिताके तबियत खराब भऽ गेल तखन आबि गेलहुँ आ रसगुल्ला बहबै छियै तऽ हम इएह कहब जे जीवितेमे एक गिलास पानि दियौन एगो रोटी दियौन ओहिमे बड्ड पैघ बात छै आ भोज नहि करू भोज नहि करब ओहि लए समाज केओ किछु नहि कहत हमरा एहन सोचके आब सभक बात नहि कहब जे की बात लेकिन हमरा हमसभ जाहि सोचके छी जीवैतमे हुनका कोनो तकलीफ नहि दियौन इएह पुत्रके धर्म होइ छै इएह मर्यादा सेहो छै तखन तऽ अपना जकरा जे नीक बुझाइए सएह करै छियै अहाँसभ कहब जे उपदेशक जकाँ ई उपदेश देने जाइ छथि हम उपदेश नहि दै छियै गाँव घर सभमे जे देखै छियै तऽ ओहि सभसँ बड़ा कष्ट भऽ जाइए मोनमे।